की करबै काम करबै ने आब गरीब घरमे एलियै तऽ काम तऽ करऽ पड़तै ने एहिना करबै अहाँ सब कहू तऽ सब दिन एहिना रहबै बाप रे घरे में बैठने से काम भए जेतै बहरा जाय के से नहि जेतै गरीबी गरीबी अपन से खुद लोग करै छै अहाँ कहीं चलि जेबै तऽ गरीब रहबै काम करै छै ने घर में बैठने गरीब छै गरीब छै एहन भगवान टांग हाथ देने छै तबो नहि करै छै काम गरीब छै गरीब ओकरा कहल जाइ छै जेकरा हाथ टांग नहि छै कमा के नहि खाइ सकै छै तेकरा अहाँ नहि करबै तऽ नहि करू ओते नहि बाजू की आब जाइ हे छियै हम भगवान नीक बात कहै छै तऽ मुंजा के नीक नहि लगै छै हमर बात ई जाउ नीक ने मुखिया नहि, लग ई नीक बात छै अहाँ कहू तऽ एक तऽ भरि दिन हमरा काम कर कर देह टूटल जाइए अहाँ आबै चारू पर तऽ ताना मारै छी कहू तऽ नीक लागैए देह टूटे छै जना नहि जाइत दै छै राति के बकवास करै छै आ बस जातना से दुख भागि जाइ छै कहू तऽ जातने से कमाइ लए नहि जेबै तऽ दुख नहि हैत आब की करब भगवाने पर तऽ हमरा एना भेजना छै तऽ की करब हेतै हे मुखिया भगवान तब भगवाने के दोष दै छै अब नसीब में यहाँ लिखल छै की अपना करू टांग में ठहरा हुआ काम करू तऽ नहि होइ छै भगवान सगवान भगवान भगवान करै छै कमाइ के अथी छै है ने भगवान चलाक पानी देखाबै छै भरि दिन जना के बहू के के लए के भागि जेतै ओ ग्रहणे रहै छै बहू लग की कहबै कते घिटिर घिटिर बजै छै हमर खबर देलकै दिलमोहन के घर नया फंक्शन के रूप में एकटा सौदा सामान आयल छै ठीक छै जाइ छियै ने आ दिलमोहने के घर जनै छै दिलमोहन दिलमोहन हो की करू काम तऽ करैत करैत बुझै छियै ने बहुत परेशानी होइ छै गरीबीके दुनिआ एहिना चलै छै की करू दिलमोहन हो दिलमोहन सुनै छियै एना लागै छै मुखिया एलै हम जाइ छी कनि की देखै लए होतै लू लू हम जाइ छी तू रहती आप होते होते एबै दिलमोहन छ हो हँ सुनै छियै के छियै हौ हौ दिलमोहन हँ हँ आबै छै आबै छै रुका रुका बाप रे बाप ई सब तऽ कोनो इंगेज छै मुखिया जी आब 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 बैसो बैसो आहो बैसो कह दिलमोहन समाचार धन्यवाद अहाँके जे हम तऽ अहीँके ताकैत रहू एते दिनसँ सोचैत रहियै मुखिया जी जे दया करतै आबू बैसू कनि बैसू हाँ तऽ अरे बाप हमरा आरके सब पर नजर रहै छै ने आब की बैठू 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 मुखिया जी अहाँके ताकैत रहै बड़ा व्याकुलमे छियै धन्यवाद अहाँके जे हमरा घर एलियै भगवाने रूप एलियै बैसू बैसू हमरो कुछ काम धंधा छलै अहाँसँ बातचीत छलै करै दिलमोहन जी हजूर हमरा आरके सब पर नजर रहै छै जी सरकार जी सरकार अहाँ सनक लोग पर यदि हमरा आरके नहि रहतै निगरानी तब भेलै मुखियाके तऽ सब बराबर ने छै तहूमे अपन जे छियै तऽ ओकरा पर तऽ विशेष ने निगरानी छै सोचलियै जे दिलमोहनके घर पर जाय राहत सम्बन्धी किछु दए दी तोरा ओकर राहतो लै लए नहि आयल हँ की करू मुखिया जी काम करैत करैत गरीब जीवन था नहि रहै छै की करू कखनो ओतऽ कखनो ओतऽ अहाँ यदि हमरा घर पर बहुत खुशी लागल जे अहाँ सब हमरा राहत बाँटै लए एलियै जे दऽ देबै हमरा आरके तऽ आबै पड़तै ने सोचलियै तोहर घरवाली छलै ने हँ छै मुखिया जी ए ओ तऽ पढ़ल लिखल हेतै हो हँ 10 क्लास पास करनो छै बोल बहुत कोना छै ये गाम वाली सुनै छियै पानि लेके आबू मुखिया जी आयल छै तहन आबै छियै अहाँके अपन कन्या तऽ एस एल सी पास हेतै जी मालिक जी मालिक जी वएह तऽ सोचलियै हम हमरा दिमागमे आयल जे अपन कन्या एस एल सी केने छै सोचने छियै ओकरा लागी नौकरी छै एकटा जी हजूर होतै इएह आशा छै अहाँ से एक कन्याके बोलो कोनो छियै गाम वाली कनि पानि तानि लए कऽ आबू मुखिया जी आयल छै तहन आबै छियै आबू आबू जल्दी आबू खिसिया न जाय पार लागू मुखिया जी के आ निके रह निके रह बाप रे बाप पानि स्वभाव यहाँ निके छै छै मुखिया जी। परिवार के स्वभाव ली मुखिया जी पानि पीउ कनि कनि बहुत दूर से आयल हेबै थाकल होबै पानि पी लू। आ, कनिया एहि कतऽ आब। मालिक एकटा गप कह इएह छी हमर कनिया। तोरा लिखल पढ़ल तऽ बढ़िया जोगा होइ छै। हँ, सब चीज होइ छै बाबू। ठीक छै। केना छै दिलमोहन तब तोहर इच्छा की छौ? हमहूँ सोचै छी हमर कनिया कनि कमबैवला भए जाय ने तऽ हमरो गरीबी जीवन कटि जेतै। हमरा काम धन्धा नहि मिलै छै, कोइ नहि दै छै काम। चौक तौक लगमे छ? हँ, एहिठाम छै, लगेमे चौक छै, इनरबा चौक छै। छै चौक लगमे? जी जी नेताजी, छै। आ तोरा के तऽ गरीब छौ, ओहनो हमरा जे एकटा पानिओसँ स्वागत केलह तऽ बहुत तोरा पर खुश छी हम। अच्छा ठीक छै, एकटा काम कर। जी जी, कहू। हे ई पैसा ले आ जा तऽ स्प्राइट लाबऽ तऽ चौक पर से। जी मालिक जी, जाय। कनिया, तोरा बढ़िया जोका लिखल पढ़ल होइ छै ने? हँ। तू आबै एकदम। अरे हमरा और के मुखिया छियै तऽ तोरा और के एक रत्ती लऽ जायके कोनो जरूरी नहि, एक रत्ती संकोचक कोनो जरूरी नहि छै। बैठो ने। तोरा नौकरी लगा दी, बुझि गेल? लेकिन हँ, नौकरी तऽ लगा दै छियै। दिलमोहनके भेज देलियै यऽ चौक पर, हम स्प्राइट लाबी। हूँ अब चाहलियै कनिया से किछु गप करी। हँ तऽ ई ला तू, ई पकड़, एहिमे ई कथी करबै हम? ई तू राख ने, एहिमे एतेक सम्पत्ति छै ने जाहिसँ, लेकिन तू अपना दिलमोहन के नहि कहिया नहि रखऽ दिह, तू अपन राखने रहिह आ अपन एहिमे से यूज करिह, अपन सामान तमान जे मन हेतऽ से लिह। ई तोरा पर हम खुश कए कऽ ई तोहफाके रूपमे देलियै। लेकिन हँ, एकटा शर्त। ई कथी करबै तऽ पैसा तू ई ला ने, पकड़ ने, तू पकड़ आ ई पूरे तोरा दए देलियै। तू ई पकड़ तऽ तोरा हम दए रहल छियै ने, पैसा देलियन तोरा। ई हरकत हमर घर वाला के था हेतै तऽ हमरा घर से निकालि देतै। हमरो के गरीब जरूर छै, तोरा एहन व्यवहारिक नहि छै। हमरो के चलि जेतै एतऽ से मुखिया जी। सुन ने, हमरा आरके विभिन्न किसिमके काम रहै छै ने तऽ फोन होइते रहै छै। सुन, सुन ने, तोहर कथी लए नाराज भए कऽ भागि गेलह? चुपचाप चलि जेतै एहिठिना से। अखन नहि छै दिल मोहन अहाँके बड़ा पठा देलक। हमर जरी ई हरकत करै छै, हाथ पकड़ै छै, हमरा ठीक नहि लागै छै ई सब। अरे तू अपन कथी लए नसीबके बिगाड़ै छह? तोरा लागी तऽ नौकरीके जोगाड़ केने छियह। हमरा एहन नौकरी नहि चाही, जे नौकरीमे इज्जत नहि छै से नौकरी। जे छै से सब चीज सोच हमर बना के घरेवला एलियै जे एहन किसिमके छै तऽ एकरा देबै तऽ ई खुश हेतै, लेकिन तू तऽ खुश के बदलामे बदलि जाइ छह। नहि चाही हमरा कुछो नहि एहन सम्पत्ति सब, जे छै से हमर घरवला से, आओर कुछ नहि चाही हमरा। सबसँ बड़का घरे वाला। गरीब छै ई हमरो रोज था छै, तोरा एहन प्रतिष्ठा जतऽ बेइज्जती होइ छै ओहन नहि चाही। ओहन पैसा सैसा हमरो के, हमरो के इज्जत के साथ जियै लए चाहै छियै। नहि भेलै पसन्द तऽ ले ले, ठीके छै। इहो नहि लेबह? नहि, हम कुछ नहि लए सकै छी। ले ले, ठीके छै, नहि लेबह तऽ आब हम चलै छियै। मुखिया जी, की भेलै? कथी हौ, लए चाची? हमर झट फोन चलि एलह, बुझलह ने, तऽ हम इमरजेंसी छै, जाय पड़तै। ई ठीके छै, ठीके छै। जूसो तऽ पी लू ने। अच्छा सुन ने, देलियै ई उ तोहफामे तोरा आरके, आब ई सब तोरा आरके घर परिवारमे यूज करिहे। हमरा फोन चलि एलह। मने कोनो गलती करलक हमर कनिया की? नहि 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 नहि, कनिया तऽ तोहर जे छह से बहुत लक्ष्मीनिया छ, बहुत नीक स्वभाव। मालिक बड़ा दुखी हेतै कि, ताहि दुआरे कनि पी लै छियै तऽ नीक हेतै। अरे रे, पियै लए तऽ छेबे ने केलै, पीबे ने करबै। एलियै तोरा घर पर, मीठा पानी से स्वागत भेलै तऽ बहुत नीक बात छै, आ कनि फोन भए गेल। जरूरी छै। इमरजेंसी छै। हँ, इमरजेंसी छै तऽ जाय पड़तै। लू लू। हँ, तू देखऽ ने, जान जान घर परिवार कनिया के कहने छै। आबै ओकरा तऽ नौकरी मुखिया नहि जी छै। फेरो एबै। हँ, अरे बाबी, अबै ने, ले ने, ले ले। हमरा कन्या के तऽ काम भए जेतै ने? एकदम श्योरली लगा देबै काज, तऽ तू जा ने तऽ। जय हो, धन्यवाद अहाँके ए मुखिया जी। निके छै, निके छै, ले ले ले। गाम वाली। कथी कहै छै? मुखिया जी के कथी कहलिए जे बड़ा तेक में चलि जाइत रहे? छी, मुखिया नाम के मात्र छै, एहन गंदा बर्ताव करै छै। हमर हाथ पकड़ि लेलकै, हमरा पर्स थमा देलकै और पैसो दै छलै। एहन बात करलकै? हँ। हे भगवान! हमरा तऽ अखन तक कोई हाथो नहि पकड़ने छलै। लोगो देखते कथी करते, कथी सोचि के, अपना के गरीब छै तै हाथ पकड़ि लेलक हमर। हे भगवान! हम कहै छलियै हमरा गरीब छै, हमरा मुखियाके कनि काम देतै, बहुरियाके कनियाके आइ अहाँ तबके देखू, हमरा भेज देलकै हो ने अहाँ तब केहन दशा। नहि चाही एहन काम सब हमरा कुछ नहि। गरीब जीवन से अपन जे हेतै दुख सुख काटि के अपन रोड के अपन जिंदगी अपन लागी सोचबै। देखलियै, कहैत रहै छी ने, ककरो लग मांगे लए जेबै तऽ एहने लोभसँ देखत, एहने नजरसँ देखत। ताहि दुआरे जतबे छै हमरा ततबेमे खुश रहू। आब किछो मांगै लए जेबै लोक लग तऽ एहने नजर दै छै, नहि मांगऽ दै छै लोक, किछो गलते न सोचैत रहै छै। ताहि दुआरे अहाँ नहि जाउ ककरो दरवाजा पे, हम कहैत रहै छी ने। के मुखिया छै दोसर के बेटी पुतोह के, जब धनिक लोग छै गरीब लोग के हेप नहि, उ लोभ लालच दै छै, उ ठीक बात नहि होइ छै, उ પછી हानिकारक भए जाइ छै। तऽ की करू, अपना आरके गरीब जीवन देने छै भगवान तऽ ओहिमे खुशी राख। ई हमसब जे अखनी अहाँ सबके सामने कला प्रस्तुत केलहुँ हँ अपने सबके मनोरंजनके लेल, हमसब जे केलहुँ हँ से अहाँ सब नहि करैके कोशिश करब। हकीकतके एहन किसिमके व्यवहार नीक नहि होइ छै। एकटा मुखिया माय बापके जकाँ होइ छै आओर सरासर ई गलत भाव नजर राखैत समाजमे एहन किसिमके प्रभाव नहि पड़ना चाही। हमरासँ ई गलती भेल, तर हमसब तऽ अपने सबके मनोरंजनके रूपमे देखा रहल छी। अपने सब एहि गपके अन्यथा नहि लेब। यदि अपने सबके ई वीडियो नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब। नया नया वीडियो देखैके हुए तऽ बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि भूलब। बेस तऽ नमस्कार।